प्रणाम और नमस्कार। तो चलू हम अहाँ सबके बहुत दिन के बाद फेरसँ जुड़लहुँ हेँ यूट्यूब चैनल पर लाइव। और कियाकि बता देबऽ चाहै छी कि हम तबियत कनि खराब भऽ गेल छलै, ताहिके कारण अहाँ सबके बीच हम आबि नहि पाबै छलहुँ हेँ। किया कारण छलै जेकि कनि ठण्डी मारि देने छलै, जेकि ज्यादा ठण्डा मौसम ठण्डा छै, ताहिके कारणमे तऽ ओहिके चक्करमे 10 से 15 दिन तक हम छलहुँ हेँ अपन तबियतसँ परेशान छलहुँ हेँ। तबियत ज्यादा खराब भऽ गेल छलै ओ तऽ, लेकिन अहाँ सबके आशीर्वाद आओर प्यारसँ एखन अहाँ सबके सामने फेरसँ हम लाइव जुड़ि गेलहुँ हेँ। बहुत दिनके बाद लाइव एलहुँ हेँ, कमसँ कम 10 से 15 20 दिनके आसपास लाइव एलहुँ हेँ। तऽ चलू, एहि लए हम सब गोटाके प्रार्थना करै छी आओर गलती सलती माफ कि भाई अहाँ लाइव नहि आबि रहल छलियै। तऽ कारणवश छलैए जे वजहसँ नहि आबि पाबै छलहुँ हेँ। तऽ आइ हम अहाँके लगभग 2 दिनसँ दोकान पाबै छी, कनि तबियत खराबके वजहसँ अहाँ सबके बीचमे लाइव नहि जुड़ि पाबै छलहुँ हेँ। तऽ आइ कनि अपना आपके पूरा हम सही छी आओर ठीक छी, पूरा सही छी। तऽ एहि दुआरे अहाँ सबके सोचलहुँ कि नहि, अपन जतेक भी दोस्त भाय बहिन आओर चचा सब जतेक जे छी, तऽ सब गोटाके एक बेर हम बता देबऽ चाहै छी कि चलू, हम फेरसँ अहाँ सबके बीचमे लाइव जुड़ि गेलहुँ हेँ। तऽ एहिके लेल अहूँसब जल्दीसँ जल्दी आबि जाउ, हमरा लाइवमे जल्दीसँ जल्दी जुड़ि जाउ, जतेक भी आदमी छी आओर जतेक भी व्यक्ति छी। किया कियाकि अहाँ सबसँ बहुत दिन बातचीत केला भऽ गेल आओर बहुत दिनसँ अहाँ सबसँ हटल साइड भऽ गेल छलहुँ हेँ। हमरा अपना आपके खुद नहि मोन लागै छलै जखन बिस्तर पकड़ि कऽ छलहुँ हेँ, बेड पकड़ि कऽ छलहुँ हेँ। तऽ डॉक्टरसँ इलाज पानी, अपना मार्केटमे डॉक्टर छथि, बहुत सुन्दर डॉक्टर छथि, तऽ हुनकेसँ सुइया तुइया चलल, दवाइ पानी चलल, तऽ आब ठीक छी, बिल्कुल ठीक छी। तऽ उएह बात अहाँ सबके बताबऽके कोशिश करै छलहुँ हेँ आओर हम कहऽके कोशिश करै छलहुँ। बहुत दिनसँ आसमे छलहुँ हेँ कि अहाँ सबके बताबी कि जे हम तबियत खराब हमर अछि ताहिके कारण। तऽ लेकिन ओतेक साहस नहि भऽ पाबै छलै जे अहाँ सबसँ बात करी लाइव आबि कऽ आओर लाइव आबि कऽ अहाँ सबके बीचमे बताबऽके कोशिश करी। किया कियाकि हम दोकानो अपन एलहुँ हेँ तऽ कमसँ कम 15 दिनके बाद दोकानपर एलहुँ हेँ आओर 2 दिनसँ दोकान खोलि रहल छी। तऽ अहाँ सबके आशीर्वाद आओर प्यारसँ आओर अहाँ सब जे कहबै ओतबे हेतै आओर अहीं सब प्यार आशीर्वाद दै छियै, ताहि दुआरे कि सोचै छी कि अहाँ सब जल्दीसँ जल्दी हमरा चैनलपर लाइव आबि जाउ आओर जतेक भी जल्दी आओर जे भी व्यक्ति छी से जल्दीसँ जल्दी कमेंट कऽ दिअ जे जे अहाँ सबके मोनमे बात अछि से राखू। आओर सबसँ बड़का बात तऽ छै जेकि अपन मिथिलावासी जतेक भी छी, सबगोटा बहुत प्यार आओर आशीर्वाद दै छी आओर इण्डियाके, अपन भारतके आओर अदर कन्ट्रीके जतेक भी आदमी छी आओर सबगोटा प्यार आशीर्वाद दै छी। ताहिके लेल सबगोटाके प्रणाम आओर जे हमर गलती भेल हुए तऽ माफ करब। तऽ चली, आब अहाँ सबके बताबऽके कोशिश करी। किया कियाकि आब कहियौ, आब अहाँ सबके की हाल समाचार अइ? सबगोटा बढ़िआँ हैत, ठीक हैत। किया कियाकि सबगोटा तऽ एकदमसँ देखैत रहै छी अहाँ सबके जेकि हमर वीडियोके ज्यादासँ ज्यादा प्यार आओर आशीर्वाद दैत रहै छी आओर ज्यादासँ ज्यादा कोशिश करै छी हमर वीडियो देखऽके। एहिके लेल सबगोटाके बहुत बहुत धन्यवाद आओर बहुत बहुत प्रणाम। किया कियाकि हम देखियौ, यदि शॉर्ट रील्स बनबै छी तऽ हिन्दीमे बनैया आओर जँ हम कोनो ब्लॉग उलॉग डालै छी तऽ मैथिलीमे डालै छी, कियाकि हम मिथिलाञ्चलके वासी छी आओर मिथिलावासी छी आओर मिथिलाके बच्चा छी। किया कियाकि हर भारत देश, स्वतन्त्र देश, सबसँ बढ़िआँ तऽ एहन भाग अइ जे हम अपन भारत देशमे हमर जन्म अइ आ भारत माताके से सैल्यूट करै छियनि। आओर बहुत सारा चीज छै जेकि अहाँ सबके हम बताबऽके कोशिश करै छी। किया जे छै ने सबसँ बड़का महत्वपूर्ण छै, कियाकि कतहु जाइत हैब, बम्बई जाइत हैब, यानी महाराष्ट्र जाइत हैब, तऽ मराठी ओतऽके जतेक भी लोकल आदमी मराठी बजै छै। आओर हमहूँ अहाँ जाइ छी, धीरे धीरे मराठी सीखऽके कोशिश करै छी, ठीक। आओर बंगाल जाइ छी तऽ बंगाली लोकल जतेक भी छै सब बंगाली बजैया। आओर ओहिके बाद तऽ आओर अहाँके बंगाल जाइ छी तऽ बंगाली अपन लोकल जतेक भी छै। नहि होबाके चाही भाइ, अहाँके जे भाषा अइ अपन भाषा बाजू। बाँकी दोसर जगह जाइ छी, ठीक छै, अहाँ ओतऽ हिन्दी बाजऽके कोशिश करू, लेकिन अपना राज्यमे रहिकऽ, अपन राज्यके बाद अपना डिस्ट्रिक्टमे रहिकऽ अपन डिस्ट्रिक्टके भाषा नहि बाजब, अपन क्षेत्रके भाषा नहि बाजब, तहन फेर अहाँ अपना क्षेत्रके सपोर्टमे नहि छी। वएह दुआरे कहि रहल छी सभगोटाके जे मैथिली बाजऽके कोशिश करू। आओर जतेक आदमी मिथिलाञ्चलके लोक छी, ओ आदमी सब तऽ आओर जल्दी मिथिलाञ्चल मैथिली बाजऽके कोशिश करू, कियाकि मैथिली भाषा अपन सबके बहुत बड़ा मजबूत चीज छै। हम अहाँ देखियौ, हमर अहाँके सबसँ बड़का बात गलती की छै तऽ अहाँ सब जनैत हेबै हमर अहाँके गलती। किया कियाकि हम अहाँ सब ने सबसँ ज्यादा ध्यान दऽ देलियै भोजपुरीके ऊपर, जेकि जेकि भोजपुरी गाना सुनऽके चक्करमे हम अहाँ बहुत गाना भोजपुरी सुनै छियै, आ उएह जे मैथिली गाना होइ छै ओ मैथिली गाना नहि सुनि रहल छियै। तऽ उएह सबके कारणके वास्ते ई मैथिली गाना अपन जते भी मिथिलाञ्चलके गाना अइ, बढ़िआँ गाना अइ, भक्ति गाना अइ, साइड सॉन्ग अइ, सब चीज अइ, मैथिली सुनू, हिन्दी सुनू, लेकिन भोजपुरी नहि सुनू। हिन्दी तऽ सुनबे करू, अपन देशके भाषा अइ, अपन सबके स्वतन्त्र जे अइ, अपन सबके जे संस्कृतिके जे अपन सबके हिन्दी अइ, तऽ अपन सबके हिन्दी भाषा बाजऽके कोशिश करू। आओर सबसँ पहिला नम्बर बात, आओर ओहिके बाद यदि मिथिलाञ्चलके लोक छी तऽ मैथिली बाजऽके कोशिश पूर्ण करू। किया? कियाकि अपना सब मिथिलाके लोक छी, अपने सब मैथिली नहि बजबै तऽ की दोसर आदमी थोड़े ने आबिकऽ अहाँके मैथिली बाजत, या अहाँसँ थोड़े ने मैथिलीमे बात करत। तऽ ओहि प्रकारके यदि कतहु भी छी तऽ अपन भाषा सिखाबऽके कोशिश करियौ। या कि आब अहाँ चलि जाइ छी बङ्गाल या महाराष्ट्र या हर जगह जे स्टेटके हर रङ्गके अपन अपन भाषा छै, ओहि स्टेट चलि जाइ छी तऽ अहाँसब ओ भाषा बाजऽके कोशिश करै छी। तऽ हम अहाँ सबसँ गुजारिश करै छी कि अहाँ ओ भाषा नहि बाजू, अपन भाषा बाजऽके कोशिश करू, आओर सामनेवला आदमीके अपन भाषा बजाबऽके कोशिश करू आ सिखाबऽके कोशिश करू, कियाकि हमर अहाँके भाषा आगाँ तक जाइ, आगाँ तक फैलाबऽके कोशिश करू, कियाकि अपने सब मिथिलाके लोक छी आओर माँ सीता जानकीके धरतीके लोक छी। एहिसँ जादा की हैत से कहू? जहाँ अपने सब माँ सीताके गाँवके, अपने सब माँ सीताके घरके बच्चा छियै, तऽ अपने सब मैथिली नहि बजबै तऽ केओ दोसर नहि आबि कऽ मैथिली बजतै ने। ताहि दुआरे कहै छी जे मैथिली बाजऽके सबसँ पहिले कोशिश करू। देखै छियै माँ सीता जे छलखिन हेँ से अपने सबके धरतीके छलखिन हेँ। अपने सब सिया बहिन कहै छियनि मैथिलीमे माँ सीताके। किया? कियाकि अपना सबके धरतीके छलथि हेँ, अपना सबके जमीनके छलथि हेँ, अपना सबके धरतीवासी, तऽ ताहि दुआरे अपने सब मिथिलावासी कहलाइ छियै। सबसँ बड़का बात एहन छै जेकि देखियौ, राम भगवान सेहो जे एलखिन हँ तऽ मिथिलेमे आबि कऽ ओ बियाह केलखिन। किया? कियाकि हुनका मिथिला बहुत पसन्द छलनि हेँ। राम भगवानके मिथिला बहुत जादा पसन्द छलनि हेँ, ताहि दुआरे ओ सीता सीतामढ़ी जनैत हेबै अहाँ सब, सीतामढ़ीमे जेकि अहाँके माँ सीताके जन्म भेल छनि। ओ जन्म नहि भेल छथिन, जखन राजा जनक जी हर जोतैत रहथिन, किछु जे हमरा कनि मनि जे मालूम अइ अहाँ सबके ओ बताबऽके कोशिश करै छी। पूरा नहि मालूम अइ, जे कतहु गलती हुए तऽ अहूँ सब बता सकै छी कमेन्टमे या बात कऽ कऽ बता सकै छी। तऽ माँ सीताके जे जन्म भेल रहनि से सीता सीतामढ़ीमे, तऽ ओतऽ जन्म नहि भेल रहथिन, ओतऽ ओ हर जगह कोशिश करू आ मिथिलाञ्चलके जहाँ लोक छी तहाँ मैथिली बजाउ, मैथिलीके प्रयाग प्रयोग करू, यूज करू, किएकि अपन सबके मैथिली भाषा अपना सबके मिथिलाञ्चले तक अइ, आगाँ अपन सबके मैथिली भाषा नहि अइ। तऽ एहिसँ खुशीके बात कथी जेकि देख सकै छी जेकि हमरा सबके देशके प्राइम मिनिस्टर नरेन्द्र मोदी जी, जेकि पी एम छथि भारतके, ओ एतऽ आबिकऽ दरभङ्गामे आबिकऽ आओर मधुबनीमे आबै छथि तऽ सबसँ पहिले ओ मैथिल शब्द जरूर बजै छथि, किएकि ओ जनै छथिन जे मिथिलाञ्चल जे छै ने से माँ सीताके धरती छै, एतऽ हमरा मैथिली बजनाइ जरूरी अइ। तऽ आबिकऽ जे हमर देशके प्राइम मिनिस्टर, जे हमर देशके प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी जी छथि, ओ जखन आबै छै तऽ दरभंगा मधुबनीमे, मिथिला मिथिलाञ्चलमे कतहु भी आबै छै तऽ मैथिली शब्द जरूर यूज करै छथि। आ ओ यूज करै छथि पान मखान पाग मिथिला पेन्टिंग, ईसब बहुत बहुत जादा फेमस छै अपन सबके मिथिलाञ्चलके। अमेरिका अदर कन्ट्रीमे अपन सबके मिथिला पेन्टिंग फेमस छै, मिथिला मधुबनी पेन्टिंग ईसब फेमस छै। हम अहाँ एहि चीजपर ध्यान नहि दै छियै। हम अहाँ एहि चीजपर ध्यान देबऽके कोशिश करियौ ने, अपने सब मैथिली जगाबऽके कोशिश करू, मिथिलाञ्चलके उठाबऽके कोशिश करू, ई चीजपर ध्यान दियौ। किया? कियाकि बहुत सारा आदमी जे छै से अपन अपन स्टेटके लऽ कऽ, अपन अपन राज्यके लऽ कऽ आगाँ बढ़बऽके कोशिश करै छै, लेकिन हम अहाँ जे छी ने मिथिलाञ्चल आओर बिहारमे, से हमरे अहाँके वजहसँ आइके डेटमे हम अहाँ एते पिछड़ल छी। सबसँ बड़का बात से छै, यदि हम अहाँ यदि अपनेसँ अपने पिछड़ि जेबै तऽ दोसर आदमी तऽ ओनाहितो पिछाड़ैके कोशिश करै छै। अहाँके मालूम हैत एगो चीज, जेकि हम मिथिलाके जे मिथिलाञ्चलमे जे कल्चर छै ओ कल्चर अहाँ सबके बहुत जादा मालूम हैत, जे मिथिलावासी है आओर जे मिथिलाञ्चलके है आओर जे मैथिलीके बारेमे जानैत है। जे मैथिलीके बारेमे जानैत हैब तऽ ओ अहाँके सबसँ बड़का बात की छै कि अपना सबके इम्हर देखबै एगो चीज, जेकि एक दोसरके लोक आगाँ नहि बढ़ऽ देबऽ चाहै छै, ठीक छै? चाहे अपना मिथिलाञ्चलमे खास कऽ ई चीज छै। यदि अहाँ अपना दियादमे, यदि अहाँ 10 घर दियादमे छी आओर 10 घरमे केओ किछु नहि छै। आ अहाँ यदि आगाँ बढ़बैके कोशिश करै छियै ने तऽ अहीँके पछाड़ल चलि जायत। कहतै फल्लामाके बेटा देखी ई कऽ रहल छै, फल्लाँ आगाँ जा रहल छै। तऽ ओ इंसान सोचै छै कि एकरा केना कखन हम पाछाँ करी या कखन ई नीचाँ गिर पड़य, लेकिन उठऽ देबऽके कोशिश नहि करै छै। तऽ इएह चीज अपना सबके हटाबऽके आओर एहि चीज सबके साइड कऽ कऽ अपना सबके मिथिलाञ्चलके आओर बिहारके बहुत ऊपर लऽ जाइके। सबसँ पहिले जते बिहार गेल, बिहारमे एहन एहन आदमी छलखिन हेँ आओर जेकि अहाँके बिहारमे डॉक्टर राजेन्द्र प्रसाद जी छलखिन हेँ, आओर ओहिके बाद छलखिन अहाँके बहुत सारा आदमी छलखिन अहाँके, बहुत जे एहन एहन छलखिन हेँ से बहुत बड़ा बड़ा आदमी सब छलखिन हेँ। राजा दरभंगा महाराज छलखिन हेँ, सब बहुत बड़ा, सब बहुत बहुत काज कऽ के चलि गेलखिन। अहाँ सबके एगो चीज इहो मालूम हैत जेकि देखने हेबै जे कि दिल्लीके लाल किलाके लोक कते आगाँ बढ़ा देलकैए। अपन दरभंगाके लाल किला मालूम अइ कते बड़का छै से? दिल्लीके लाल किलासँ छै। अहाँ यदि दिल्ली गेल हैब आ जँ लाल किला घुमने हैब तऽ अहाँ ई चीज अहाँ देख पता पता केने हैब या ई चीजके अहाँ जानने हैब। हमहूँ लाल किला घुमिकऽ आयल छी आओर हमरो मालूम अइ लाल किला कते बड़का क्षेत्रमे छै, आओर ओहिसँ बड़का अपन दरभंगाके लाल किला क्षेत्र छै, बुझलियै? तऽ ओ जे लाल किला जे क्षेत्र छै से देख सकै किया, कियाकि दिल्लीके जे दिल्ली राजधानी छै आओर भारतके राजधानी छै दिल्ली, ओतऽ बड़ा बड़ा नेता मंत्री आओर राष्ट्रपति जी, हमर देशके प्राइम मिनिस्टर नरेन्द्र मोदी जी, हमर देशके राष्ट्रपति जी सब ओतऽ बैसै छथिन। तऽ स्वाभाविक सी बात छै ओ स्टेट आगाँ बढ़बे करतै, हमर देशके राजधानी अइ तऽ ओ आगाँ बढ़तै। खैर ओ बात नहि छै, बात ई छै एतऽ जेकि अपन दरभंगाके जे लाल किला छै ने से दिल्लीके लाल किलासँ नमहर छै क्षेत्रमे। तऽ ओ चीज अपना सब आगाँ नहि बढ़ा सकलियै, ओहि चीजके अपने सब आगाँ नहि लऽ जा सकलियै। दरभंगा महाराजा एते बड़का क्षेत्र बनाकऽ, एते बड़का किला बनाकऽ देने छथिन अपना सबके दरभंगामे, तऽ ओ चीज अपना सबके आओर अपन होइके जे बिहारके राज्य सरकार छै श्री नीतीश कुमार जी मुख्यमंत्री, ओहो एहि चीजपर ध्यान नहि दै छथिन। यदि एहि चीजपर ध्यान दे जा देथिन तऽ जते दिल्लीमे पर्यटक सब घूमऽ जाइ छै ओहिसँ ज्यादा दरभंगामे घूमऽ एतै, कियाकि ओ जानऽके कोशिश करतै जे कि एतऽ दरभंगा महाराजके एतऽ किला छै, एतऽ बहुत सारा चीज छै, एहि प्रकारके सामान छै। ई चीज सब अहाँके नहि देखल दरभंगामे, एते एते बड़का बड़का चीज सब छै ने। कहियो दरभंगा अहाँ सब यदि जे व्यक्ति दरभंगा नहि गेल हैत ओ व्यक्ति यदि एक बेर दरभंगा आबिकऽ देखियौ, आओर दरभंगामे जे लाल किला छै ओ सब घुमिकऽ देखियौ, आओर म्यूजियम व्यूजियम छै सब चीज घुमिकऽ देखियौ। ओतऽ अहाँके जे एहन एहन चीज देखायत, दरभंगामे दू दू गो यूनिवर्सिटी छै, ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी छै, संस्कृत यूनिवर्सिटी छै, दू दू गो यूनिवर्सिटी छै दरभंगामे, बुझलियै? भारतमे एहने किछु स्टेट छै जेकि ओतऽ दू गो यूनिवर्सिटी छै, नहि तऽ एगोसँ ज्यादा यूनिवर्सिटी कतहु नहि छै। जेकि दरभंगाके university, Mithila university, Sanskrit university, एहिसँ ज्यादा कथी? दरभंगा एते बड़का किला छै, दरभंगा एते बड़का क्षेत्र छै, दरभंगामे महाराजाके एते बड़का बड़का सामान छै, एते बड़का बड़का धरोहर सामान सब छै, ओ सब नहि देखायल जाइ छै अपना सबके। देखेबै तऽ ओतऽ टिकट लागि कऽ जायत, जरूरी छै टिकट अहाँके जरूरी छै, जेकि टिकट देखनाइ ओतऽके अहाँके जब तक जेबै देखै लए तऽ टिकट चाही। यदि अहाँ सब दिल्लियो जाइत हेबै तऽ लाल किलामे टिकट जरूर अहाँ सबके देखऽके लेल मिलत। जब तक टिकट नहि लेबै तब तक अन्दर लाल किला नहि घूमऽ देते। आओर इंडिया गेट ई सब बहुत सारा छै, एहि सब जगह पर हम गेल छी। जगह पर से हम आयल छी 2019 मे 2 अक्टूबर गांधी जयंती के दिन रहै, ओहि दिन हम गेल रही। तऽ बहुत नीक लागल, बहुत रहै, हमरा इच्छो रहै, शौखो रहै। जय सब श्री कहै छै लाल राम। किला, लाल किला आओर इंडिया गेट, ई दुनू चीज हमरा घूमऽके शौक रहै। तऽ हम गेलहुँ, ओतऽ देखलहुँ, जानलहुँ। तऽ हम सोचलहुँ अपना मोनमे तऽ जे दिल्लीके लाल किला भऽ गेलै, एतऽ बड़का बड़का पर्यटन सब भी आओर अदर कंट्रीके लोक आबै छै, विदेशी सब आबै छै, France, Japan, England, Australia, America, London, हर जगहके लोक सब ओतऽ आबै छै। तऽ हमरा दरभंगामे किया नहि आबै, हमरा मिथिलाञ्चलमे किया नहि आबै, कि एहिसँ तऽ बड़का लाल किला छै। तऽ फेर हम बादमे सोचलहुँ कि ओह, एतऽ तऽ सबसँ बड़का पॉइंटके बात छै कि हमर देश, हमर स्टेटके जे राज्य सरकार छै श्री नीतीश कुमार जी, ओ एहि चीजपर ध्यान नहि देने छथिन। तऽ हुनको से हम गुजारिश करै छी, जो हमर वीडियो हुनका पास यदि पहुँचै तऽ हुनको से हम गुजारिश छी जे हमर स्टेटके अहाँ मुख्यमंत्री और सबसँ बड़का बात छै कि अहाँ एक बेर दरभंगाके क्षेत्र रक्षण करियौ सहीसँ, आओर दरभंगाके हिस्ट्री जानऽके अहाँ कोशिश करियौ आओर पता करियौ जेकि दरभंगाके लाल किला की छै। दरभंगाके किला तऽ छै, अहूँ देखने हेबै, अहूँ कए बेर दरभंगा आयल हैब आओर इहो बीचमे एलहुँ हेँ, ओहि बीचमे अहाँ बने, लेकिन एगो ई अहाँ काज केलहुँ हेँ, एहिके लेल बहुत बहुत अहाँके आभार आओर अभिनन्दन करै छी। आओर कियाकि अहाँ बहुत किछु कऽ के देलहुँ हेँ हमरा स्टेटमे, आओर जेकि एहिसँ पहिले जे सरकार रहथि ओ किछु नहि केने रहथि, लेकिन अहाँ बहुत किछु केलहुँ। आओर लेकिन हम अहाँसँ एकटा चीज आओर गुजारिश करऽ चाहै छी श्री नीतीश कुमार मुख्यमंत्री जी, जेकि एक बार अहाँ दरभंगाके लाल किलाके बारेमे जानऽके कोशिश करियौ। यदि जनने हेबै तऽ ओकरा उठाबऽके कोशिश करियौ, ओकरा डेवलप करऽके कोशिश करियौ, कियाकि दरभंगाके लाल किला बहुत बड़ा क्षेत्र छै, बहुत बड़ा क्षेत्र छै। कियाकि हमसब ओहि जगहपर, हमर सबके घर दुआरि अइ, हमसब तऽ अधिकतर ओतऽ घुमै छी टहलै छी। तऽ एक दिना की भेलै तऽ हम बतबै छी, हम गेल रही अहाँके चारि चक्का सीखऽ, ड्राइविंग सीखऽ, तऽ वएह राज मैदानमे, जेकि राज मैदानमे हम गेल रही सीखऽके लेल ड्राइविंग। जखन हम ड्राइविंग सीखऽ लए गेलहुँ तऽ हम जखन ओहिके अन्दरमे घुसलहुँ ने, तऽ हम चारू तरफ जे देखलहुँ, कहलहुँ भाय ई तऽ बहुत बड़ा क्षेत्र छै, आओर एहि क्षेत्रमे यदि ई चीज सब डेवलप नहि भऽ रहल छै बिहारमे, एहन एहन चीज छै, यदि बिहारमे ई सब घूमऽके लेल डेवलप भऽ जाय आओर बाहरके लोकसब, कंट्री अदर अदर कंट्रीके लोकसब आबै, हर जगहके भारते, हमर भारत देशके हर जगहके लोकसब जे आबै, तऽ एतौ आमदनी छै। लेकिन एतऽ तऽ सबसँ बड़का बात छै कि सरकारे नहि ध्यान देने छथिन, जेकि हमर सबके मुख्यमंत्री जी छथि नीतीश कुमार जी, ओ खुद नहि ध्यान देने छथिन तऽ ई केना आगाँ बढ़तै। तऽ उएह लए हम गुजारिश करऽ चाहै छी कि एक बेर अहाँसब आबिकऽ देखियौ एहि चीजके, एक बेर बारे एक बेर अहाँसब जानऽके कोशिश करियौ आओर एक बेर एहि चीजके अथी करऽके कोशिश करियौ। एहि लए कि बहुत दरभंगा बहुत बड़का डेवलप क्षेत्र छै। सबसँ बड़का बात की छै, मेडिकल लाइनमे तऽ छैहे, जेकि पूरा भारतमे नाम आबै छै। जहियासँ एयरपोर्ट चालू भेलैए तहियासँ दरभंगाके कते बड़का डेवलप भेलैए आ भेलैए, आओर प्लस यात्रीगण सबके सुविधा भेलैए, बहुत सारा सुविधा भेलैए। जते दरभंगा एयरपोर्ट अहाँके इनकम दऽ रहल छै, ओते अहाँके पटनाके एयरपोर्ट इनकम नहि दऽ पा रहल छै। आओर प्लस माइनसके बात तऽ इहो दरभंगा एयरपोर्ट पटना एयरपोर्ट कई गुना नमहर छै, सेहो बात छै। लेकिन ई जे अहाँके 4-5 गो क्षेत्रके लगभग डिस्ट्रिक्टके जे लोक आब दरभंगामे उतरै छै, एहि सबसँ अहाँके जेना भऽ गेल दरभंगा भऽ गेल, मधुबनी भऽ गेल, मुजफ्फरपुर भऽ गेल, समस्तीपुर भऽ गेल, सीतामढ़ी भऽ गेल, ओहिके बाद अहाँके सहरसा भऽ गेल, सुपौल भऽ गेल, ई सबके क्षेत्रके सब आदमी अहाँके लगभगमे दरभंगा एयरपोर्टसँ यात्रा करै छथिन। सबसँ खुशीके बात तऽ इहो होइ जे दरभंगा एयरपोर्ट एते बड़का आ डेवलप भऽ रहल छै, दरभंगा भी डेवलप भऽ रहल छै, दरभंगोमे बहुत सारा काज भऽ रहल छै। बस हमरा एकेटा चीजके अनुरोध अइ कि अहाँ सब एक बेर दरभंगाके लाल किलाके देखऽके कोशिश करियौ, आओर सबगोटा मिथिलाञ्चलवासी जते छी सबगोटा एक बेर दरभंगाके लाल किलाके लेल आवाज उठाउ, आओर सबगोटा सरकारसँ मांग करू जे दरभंगाके लाल किलाके डेवलप के लाल किला बहुत बड़ा क्षेत्र छै, आओर ओहिसँ दरभंगावासीके आओर इर्द गिर्दके जते भी क्षेत्रके आदमी छै, जेना कहबे केलहुँ कि एयरपोर्टसँ एते आदमीके फायदा भऽ रहल छै, तऽ वएह चीज दरभंगाके लाल किलासँ एते आदमीके फायदा हेतै, किया नहि हेतै। लेकिन एहि चीजपर ध्यान देबऽके चाही। तऽ लोक कहै छै ने कि यूट्यूबर होइ छै जे यूट्यूबर पागल भऽ जाइ छै, एहि टाइपके देख झूठ फूसके किछु देखाबैत रहै छै, लेकिन नहि, यूट्यूबर बिल्कुल सही देखाबै छै, ओ जे देखाबै छै ओ सच देखाबै छै, कियाकि ओ ग्राउंड जीरो तक रिपोर्ट जाकऽ करै छै, ओ ग्राउंड जीरोपर जाकऽ देखाबऽके कोशिश करै छै। जे ब्लॉगर होइ छै, यूट्यूबर ब्लॉगर जे होइ छै, जे सोशल मीडिया जे यूट्यूबर होइ छै, ई सब एक प्रकारके ने ओ सब जीरो ग्राउंडपर देखाबऽके कोशिश करै छै, बताबऽके कोशिश करै छै, आ ओ सब एनाहिते नहि, ओ सब पूरा पहिले जानै छै। हमही यदि अहाँ सबके बताबऽके कोशिश करै छी तऽ जे हमरा कनि मनि पता अइ, जे कनि मनि हम जानने छी ओतऽ, लेकिन हम सबके घर दुआरि दरभंगा आओर दरभंगा मधुबनी हमर सबके घर दुआरि, हमसब दरभंगा आओर मधुबनीके ठीक बॉर्डरपर छी, आओर हमर सबके डिस्ट्रिक्ट मधुबनी पड़ैए, लेकिन हमरा सबके सबसँ ज्यादा दरभंगासँ काज होइए, आओर दरभंगेसँ हमसब पढ़ाइ लिखाइ सब किछु केलहुँ, मतलब सब किछु जते भी केने छी सब दरभंगासँ केने छी, आओर हमरा सबके लेल दरभंगा बहुत सुविधा अइ। हमरा सबके मधुबनी उल्टा भऽ जाइए, दरभंगा सीधा भऽ जाइए, ताहि दुआरे हमसब मधुबनीसँ ज्यादा दरभंगा चॉइस करै छियै। लेकिन हमसब छी मधुबनी डिस्ट्रिक्टमे, आओर ठीक दरभंगा आओर मधुबनी बॉर्डरके सीमापर छी। तऽ ई सब बात छै, हमरा सबके लेल आओर सुविधा भऽ जायत। आओर हमरा सबके ओनाहितो सुविधा अइ, दरभंगा एयरपोर्टसँ बहुत सारा सुविधा अइ, दरभंगा स्टेशनसँ बहुत सारा सुविधा अइ, दरभंगा स्टेशनोके बहुत सारा काज कयल गेलै, बहुत सुन्दर नीक लागै छै। ई सब होबऽके चाही, अखन नहि हेतै तऽ कहिया हेतै, अखने होबऽके मौका छै। ई चीज सब कहिया हेतै, ई सब बहुत जरूरी छै, ई सब जाननाइ जरूरी छै आ करनाइ जरूरी छै। देखियौ, धरना पर बैसलासँ एहि सबसँ कोनो काज नहि होबऽवला छै। लोक जे धरना पर जाकऽ बैस रहै छै, धरना करऽ लागै छै, एहि सबसँ किछु नहि होबऽवला छै, एहि सबसँ हमरा अहाँके नुकसान होबऽवला है। कखनो धरना वरना पर नहि बैसऽके, सिर्फ मांग करऽके सरकारसँ जे हमरा सबके मांग है कि ई चीज अहाँ एक बेर देखियौ, एहि चीजके करियौ, एहि चीजके जानऽके कोशिश करियौ, हर किछु बताबऽके कोशिश करियौ, जते अहाँके पास जानकारी अइ ओ चीज अहाँ एक बेर रखियौ। देखियौ आइ नहि हेतै काल्हि हेतै, काल्हि नहि हेतै परसू हेतै, परसू नहि हेतै 2 सालके बाद हेतै, 1 सालके बाद हेतै, 4 सालके बाद हेतै, 5 सालके बाद हेतै, लेकिन हेतै। सिर्फ मांग रखियौ, बाँकी धरना वरना केलासँ हमरा अहाँके घाटा अइ। हम अहाँ यदि धरनापर बैस जाइ छियै तऽ रस्ता विरस्ता जाम भऽ जाइ छै, पब्लिक परेशान भऽ जाइ छै, जेकि पब्लिकमे हमहूँ अहाँ आबै छी, हमहूँ अहाँ परेशान भऽ सकै छी, किएकि हमहूँ अहाँ बसमे बैसबै तऽ हमहूँ अहाँ परेशान हेबै। मानि लिअ हमही अहाँ ओहि गाड़ीमे रहबै, ओ गाड़ी धरनाके वजहसँ रुकल छै जाममे, तऽ के परेशान भेलै? हमही अहाँ ने परेशान भेलियै। तऽ ईसब धरनाके चीज कोनो एहन नहि छै, कोनो ईसब किछु नहि छै, खाली बस मांग करियौ, सोशल मीडियाके थ्रू सरकारसँ मांग करियौ, पूरा अहाँ सबके मांग पूरा कयल जेतै। आओर अहाँ सबके एते चीज हम बताबऽके कोशिश करैत रहै छी आओर कहऽके कोशिश करैत रहै छी, किएकि ई चीज सब ने हेतै तऽ बहुत नीक लगतै, बहुत सुन्दर लगतै, किएकि हम अहाँ सब मिथिलाके वासी छी, अपन मिथिलाञ्चल तऽ डेवलप होबऽके चाही ने यौ। जहाँ राजा जनकके गाँव, माँ सीताके गाँव, जहाँ राजा रामके स्वयं विवाह भेल छनि, हुनकर सबके ईसब रामके सासुर छनि मिथिला, सीताके नैहरा छनि मिथिला, तऽ ई चीज सब नहि आगाँ बढ़तै तऽ के आगाँ बढ़तै से कहियौ। तऽ ई चीज सब आगाँ बढ़ऽके चाही, ई चीज सबके होबऽके चाही। मिथिलामे बहुत किछु एहन इतिहास छै। यहाँ सबके एगो आओर विद्यापतिके अहाँ सब जरूर नाम सुनने हैब, जे मिथिलावासी हैब आओर जे दोसर जगहसँ हैब ओ विद्यापतिके जरूर नाम सुनने हैब। आ विद्यापतिके स्वयं महादेव सेवा करऽ आबि गेल छथिन, स्वयं महादेव। आ ओहो विद्यापति कहाँके छथिन से हम बताउ, हमसब खुद विद्यापतिके क्षेत्रके आओर इलाकाके आदमी छी, हमर सबके गाँव अइ बिस्फी। आओर अहाँ सब यदि विद्यापतिके कहानी सुनने हेबनि या हुनकर किताब पढ़ने हेबनि तऽ बिस्फीके बारेमे जरूर ओ बतेने छथिन। हुनकर बिस्फीमे हर किछु छै, बिस्फीमे महादेव आयल छथिन, स्वयं भवानीपुर गेल छथिन, मतलब साक्षात महादेव एतऽ आबिकऽ सेवा देने छथिन। तऽ बुझि लियौ मिथिलावासी सब कते अथी छियै। तऽ गर्वके बात अइ जे हमसब मिथिलामे जन्म लेने छी, भारतमे जन्म लेने छी, आओर हमर सबके स्वयं मिथिलामे गाँवमे, आओर हमसब स्वयं अपन भाषा नहि बाजब तऽ के बजतै? महादेव पर महादेव खुश भऽ गेलखिन मैथिली भाषासँ, मैथिलके ज्ञानसँ, किएकि मैथिलमे बहुत सारा ज्ञानी सब छथिन, बहुत सारा ज्ञानी सब छथिन, संस्कृतिक ज्ञान सब। जते मिथिलामे संस्कृत ज्ञान छै, जते मिथिलामे पंडित सबके पास जे संस्कृत ज्ञान, महाचार्य, मतलब बहुत प्रकारके सबके प्रकारके छथिन, ओ अहाँके कतहु नहि मिलता। जे मिलता मिथिलावासी मिलता। जहाँ जहाँ बड़ा बड़ा आदमी सब हेता ने संस्कृति, संस्कृतके ज्ञान भण्डार, ओ सब मिथिलेके वासी हेता, ओ सब इएह इर्द गिर्दके वासी हेता, किएकि एतऽके स्वयं विद्यापति छथिन। तऽ हम अहाँ सबके बतबऽके कोशिश करै छी कि हम विद्यापतिके किताब पढ़िकऽ अहाँ सबके जरूर कहानी बतायब एक दिन। किएकि ई चीज सब बहुत चीज जानऽके कोशिश करऽ चाहै छी अपना आपके, आओर अहाँ सबके बताबऽके कोशिश करऽ चाहै छी, किएकि ई सब जरूरी छै आ परम जरूरी छै, एते तक होनाइ जरूरी छै। जब तक नहि जानबै तब तक किछु नहि होबऽवला छै। तऽ अहाँ सबके तऽ लेल अहूँ कते आदमीके जे नहि नीक लागैत हैत तऽ कहबै कि दूर तऽ खाली बकवास दऽ रहल छौ, किछु बुझै नहि बुझै छै, किछु बजै छौ। लेकिन नहि, अहाँ सब एक बेर ध्यान दियौ, विद्यापतिके किताब पढ़ू, मिथिलावासी जे छी आओर जे अदर स्टेटके लोक छी। आओर प्लस एतऽ स्वयं महादेव दर्शन केने छथिन, आओर स्वयं महादेव एतऽ खुद आयल छथिन, विद्यापतिके सेवा केने छथिन, नौकर बनिकऽ आयल छथिन। तऽ बुझियौ एतऽ जे महादेव आयल छथिन, राम भगवान आयल छथिन, लक्ष्मण आयल छथिन, दशरथ आयल छथिन, सब आयल छथिन एतऽ। आ हमसब अहाँ अपन भाषा बिसरि जा रहल छी। तऽ ई सबसँ कोनो अथी नहि छै, ई सबसँ कोनो ज्यादा किछु नहि छै, किएकि हम अहाँ सब अपनेके अपने नीचा होबऽके कोशिश करै छी। एहन नहि करू, सबगोटा ऊपर होबऽके कोशिश करू। देख सकै छियै सब ज्यादा स्टेट कते आगाँ आगाँ बढ़ि गेल छै, हम अहाँ खुद एतऽ पाछाँ लटकल छी। चलू एतऽ हम अपन लाइव एंड करै छी। अहाँ सबके जँ नीक लागैत हुए तऽ कमेंट कऽ दिअ, शेयर कऽ दिअ आओर लाइक कऽ दिअ, आ एक बार चैनल सब्सक्राइब कऽ दिअ। किया आ सब्सक्राइब के साथ साथ बेल आइकन बटन सेहो दबा लेब, कियाकि जय श्री जते हमर राम। वीडियो जायत अहाँ सबके पास तुरंत नोटिफिकेशन जायत, तऽ तुरंत अहाँके देखऽके लेल मिलत। तऽ चलू हम एतऽ अपन लाइव एंड करै छी। जँ नीक लागल हुए तऽ अहाँ सब के जँ हमर कोनो बोली यदि खराब लागल हुए, यदि हम कतहु गलत बाजि देने हैब, तऽ ओहोके लेल हम माफ करऽ चाहै, क्षमा माँगऽ चाहै छी। गलतीसँ गलती माफ कऽ देब। तऽ चलू, एतऽ हम अपन ब्लॉग एंड, लाइव एंड करै छी। तऽ अहाँ नीकसँ रहब, बढ़िआँसँ रहब, आनन्दसँ रहब आओर अहीं सबके प्यार आशीर्वाद हमरा ऊपर बरसल रहतै, हमहूँ अहाँ सबके आशीर्वादसँ नीक रहब। एखन हम तबियत पानिसँ ठीक छी, बुलन्द छी, एकदम स्वस्थ छी, कतहु अहाँ सबके कोनो गड़बड़ नहि। लेकिन जे ठण्डासँ बचि कऽ रहब एखन। एखन किया? कियाकि ठण्डा एखन बहुत ज्यादा अथी छै। एखन मौसम चेंज होइ छै। ई मौसम जे चेंज होइ छै आ सबसँ बड़का बात, ठण्डासँ मजाक नहि करब, कियाकि मौसम कखनो ककरो नहि होइ छै। कखन की भऽ जाइ छै, कोनो ठीक नहि रहै छै। तऽ एहि सबसँ बचि कऽ रहू। फेर गर्मी एतै, तहन फेर अपन शरीर जे होबऽके हेतै से होबऽके हेतै। चलू, ठीक छै, नमस्कार, प्रणाम।